यहाँ पोखरि छियै 6 साल पर पोखरि के मुँह देखै घरमे एते बहै छै, जाउ ने स्नान करू, जाउ ने स्नान करू। एहि पानि एते ठरल छै, केना हेतै नहि हेतै। पियबो करै छै नहि छै। केना कऽ जेबै हम पोखरिमे स्नान करै लए? की हेतै आ नहि हेतै थाह नहि पड़ै। आना ओने रहू, हमरा लग नहि यौ। पोखरिमे स्नान करू, जाउ पोखरिमे स्नान करू। ओते दिनसँ नहि केलहुँ छियै तऽ ई केलहुँ छियै। स्नान कए कऽ की होइ छै? किछो नहि छै। एहिमे नहा लेबै तऽ ठीक। एक कने पानि तऽ एक काली लगै छै, केना के पानि। हे भगवान, एहन घरवाली ककरो ककरो दिहो। कहै छियै नहि नहेबै आ तैयो कहै छै जाउ ने नहाउ ने, जाउ ने नहाउ ने। ई कोनो बात भेलै? हमर मोन छै नहि नहाइके। कहै छै लोक जाड़ा महीना पानि एकदम रहि जाय ना तेना। आखिर पानि तऽ दुनियाके ठरल लगै छै, कहाँ जाचिए के रहै। बाप रे बाप, एते कहूँ ठरल लगलै पानि। पानि तानि छीट लै छियै, एना तेना कए लै छियै। एह बाप रे, कते पानि ठरल लगै छै। आहा, पानि छै अरब तरीके, बड पानि ठरल लगै छै। एबो करै छै ओना सब। भगवान करो नहि आबो। कहै छै चलू, हम पछे पछाड़ी जाइ छी, हम आबै छी। भागते रहियै तऽ की नहि हेतै, भए गेलै। गंगा सब छीट लेलियै, कमंडल कमंडल के माजि लै छियै कने। भगवानके पूजे करैके छै कि माजि भए गेलै। धऽ दे कते। राम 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 राम। एते गाँव पानि ठरल रहलै। रामो भगवान छै तेहने पानि एते गाँव ठरल रखलकै। मादरे कमंडल उजर भेलै कि नहि उजर? ए चकाचक भए गेलै। भगवान एहिमे खुश छै। जेबै पानि तानि छीट देबै ना, गोड़ मिट्टी लागि लेबै ना तेना करबै, बस भए गेलै। ई चोखा कथी के जे घाटे बो बड़ी बदमाश, बड़ी बदमाश। जान गेलियै, हमरा कपारमे एहन बदमाश नहि जेत लिखल। नहि नहि हेबै, भाना घरेमे छै। जाइ छी आब के छौ? भए गेल ने? ए पछाड़ी से अत करै छियै, कते डर भेलै हमरा एना कहलो। कते डर भेल, कते डर भेल से भए गेल ने? कथी कहै छियै? नहायल भए गेल? हँ, ए नहा लेलियै, कपड़ा बदलि लेलियै। देखियौ ने, सब चीज भए गेल छै। कपड़ा बदलि लेलियै, देखियौ ने, भीजल छै, नहि देखै छियै? छी छी छी, कहाँ नेने छियै यौ? कथी भेलै? गन्हाइते यौ गंजी। गन्हाइ छै? है? हाँ। है, ओरे लेटिंग कर लियै हम, सब चीज सफा कर लियै। हम बाछी ई देखो कते चप चप करे खिचलियै ना। की? हाँ। आब तेहन गप कहै छियै, स्नान कर लियै, नहेलियै ने। ककरा के जे स्नान करनाइ, ककरा के जे नहेनाइ? एना शुरू कहै छी। हाँ। मान लिअ भगवानके भजन करना से, पूजा करना से बड़का धनिक नहि भए जाइ छै। आब अहाँ ये ओते तंग करै छियै तऽ हमरो गप कनि सुनि लिअ। नेहा सुने के के धनिक भेल जाइ कल से कहू तऽ? कोइ छै संसारमे धनिक? यहाँ नहि तऽ नेहा सुना के धनिक भेल छै, हम से कहलू तऽ कि अपन देह के चेष्टा करै छै लोक। नेहा सुना के साफ सुथरा राखै छै। देखियौ, देख तऽ चेष्टा छै। ले गंजी उतार, गंजी उतार। गंजी उतारबै? हाँ। अहाँ घरमे छलियै, बकरी लए जेतै ओने नढ़िया। बनल आइ खोलू ने गंजी, जल्दी कहै छी। जे कहै छी से करू, पानि धकल जाब। दुश्मन कोना से चलि एलै भेलै ने? गौ बा, पूरे खोलू ने यौ। पूरे खोलबै। मूर्ख चपार। कतऽ राखबै? हाँ, राखू तऽ। नहान भए गेलियै ने? हाँ, भए गेल छै नहा। ई कमंडल में पानि लए लिअ। नहा नहेलियै ने, झूठ नहि ने बाजै छियै? नहेलियै। केना कहबै आब, झूठो बैठ छियै। हमरा तऽ शंके लागैए अहाँ नहेलियै। देखियौ तऽ नहाना छै कि नहि, देखियौ तऽ नहाना छै कि नहि, आ कहै छै नहि नहाना छियै। ले लिअ पानि, लिअ कमंडल में, चलू। कतऽ जेबै? कतऽ रहबै? नहि, घर जाब। पानि लेलियै, भगवान के चढ़बै लए ठीक रहतै। ऊपरका छाली वाला पानि ठीक होइ छै भगवान के चढ़बै। चलू चलू, गंजी उठाबू, चलू। घर में घी छेबे नहि केलैया। कहै छियै कि भला बुआ के घी चढ़ेबै, सब घी खाना चललै छै। बच्चे माथा दिने करू, बच्चे ने, चलू जल्दी, चप्पल लगाओ। कतऽ जेबै? घर नहि जेबै? ए घर हम बिसरि जाइ छियै ताहि दुआरे के लेल। बिसरि जाइ छै मूर्ख तऽ बाद। चलू ना गाड़ी दऽ। अहाँ चलू गाड़ी। आबो कहै छै आ गाड़ी चलू ना। अहाँ चलू ना गाड़ी यौ। अहाँ लड़ाइ करबै? अहाँ सब की करबै? ए ए ए ए हँ, हारि गेलियै हम, जाइ छी। आउ, आबै छै। हँ, हम एतऽ रह जो पोखरिमे। ए, हम कहलियै एहिठिना रहबै, अहाँ कहलियै ने हम एहिठिना जहाँ जाउ। चल निकलू, निकलू, हमरा से बात करबै तऽ छुट्टी नहि हमरा। चलू।